सलाम नमस्ते। कार्यक्रम लऽ कऽ उपस्थित भऽ गेल छी। कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। बस ई कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। सत्य यथार्थ गप कनि घोच घोच के कार्यक्रम के तैयारी करै छी। जो ककर जरे मेल खाए या ककर जगह मिलल जगह बुझाए तऽ प्लीज माइंड नहीं करब। माइंड करबै तऽ एक बाजी माते सोचबै कि कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। घोच घोच के कार्यक्रम के तैयारी करै छी कि ताहि दुआरे कहि देलियै नहि। कार्यक्रम शुरुआत केनाइ से पहिने से कहि दैत रहै छी, ककर जरे मेल खाए या कोन जगह मिलल जगह बुझाए तऽ माइंड नहीं करब। माइंड करबै तऽ नामे रोचक घोचक, तऽ माइंड किया करबो नहीं करबो कि ई सत्य यथार्थ गप कनि घोचि घोचि कऽ हमसब कार्यक्रम के तैयारी केने रहै छी। दर्शक बिन एकटा बात अहाँ सबके कनि निम्मन लगैत हैत, अखन जनकपुर कनि निम्मन लगैत हैत, कैला कि अखनो के जते कोई पुल ऐसे भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी आबि रहल छथिन, ई सुनै छियै जइए ने ते ई गपके चर्चा परचा जइए ने ते आबैत हेतै, नरेंद्र मोदी अबै है, नरेंद्र मोदी अभी वाह पूरे मधेश कही ने पूरे ऑल नेपाल खुशी से दंग दंग छी, हमसब खुशी में छी कि वाह आबि रहल छी। एकटा बात की होइ छलै से गाड़ियो साल औते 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 अंतिम में नहि, मगर एकटा बात कथी होइत रहे अहाँ सबके एगो बात हम कहि दैत रहै छी, जब जे औते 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 होलक होलक तऽ देखियौ ने सब कोई फूल पामर लगा देत रहे कि आप जनकपुर में किछु हेतै किछु हेतै कहि कऽ आब होइत रहे। अहाँ जानकी मंदिर के बात हम करब, ऐसे गाड़ी कल के औते औते कम से कम नहियो आयल तऽ टाइल्स तऽ लागि गेलै ने, टाइल्स लागि गेलै, व्यवस्था भऽ गेलै, बड़ बीघा भरा लागल रहे, जा बुझल के नहीं औते कि जइए रहे काम तहिया रुकि गेलै। एते दिन से आराम से सुतल रहे, जब जब बुझते भारतीय प्रधानमंत्री आबऽ लगे दिन राति कम से कम कुछ नहीं अबे तऽ कहि दे तऽ काम तऽ होइ नहि, नहि कहि दे आब अभी अभी हमरा बुझाइया नहीं अबे तऽ हमरा सबके ओते दुखने बात नहीं छै, कम से कम रोड सोड आर बाट साट तऽ बनि जाइ ने, से बात कहलियै। एकटा बात अहाँ सबके कहब तऽ कनि अचम लागल, देखियौ जहिया से बुझल के भारतीय प्रधानमंत्री जे अबे है ने तऽ अहाँके अइया के मुख्यमंत्री केंद्रीय नेता मेयर जते नेता सब सभे कोई सर सफाई में उतर गेला। कहे कथी से कम से कम हम सब जनकपुर के सफा ठाव से देखबऽ चाहै छी, ई नेता सबके आप सबके पावर लगोल के नहीं विश्वास हो तो देखू ना वीडियो हम देखा दै छी, वीडियो देखियौ सब नेता सब बाहर नहीं लग तो बाहरे पूरा जनकपुर नहीं पूरे जानकी मंदिर से लकर बरबीघा तक है बाट में कभी फोर नहीं होके चाहिए। मोदी जी के ई नजर नहीं आबो कि सब गंदा में रहे, ये पूरे सर सफाई में रहे। देख रहल छी एतबे तक नहीं कहब अहाँ के जे सर सफाई करे सेना सेहो नेपाल सेना बंदूक लऽ कऽ नहि काज लगलै। सीन देखियौ नेपाल सेना के अपने देख रहल छै लाइन लगा कऽ आराम से झाड़ लऽ कऽ जाइत रहे बाहरे, ओ सब रोड सफा करे अय बाजी मधेश में नेपाल सेना के काम लगले कि एस एहन काम लगे के चाही। आप विचार करियो सब बंदूक वाला काम नहीं कि झाड़ लगा बाहरना काम के निक बात है, बैठल बैठल बैरक भीतर से निकल बाहर निकलने तो कम से कम सर सफाई करे। हम कहै छियै मोदी जी के आग्रह करै छियै प्लीज अपने कहि दियौ जे हम अबै छी अबै छी नहियो अबै छी तऽ हमर जनकपुर नहीं तऽ करबै 4-5 बाजी तऽ हमर जनकपुर साफ भऽ जेतै जी। अबै छी तऽ ठीक है, नहीं अबै छी तऽ एहन संदेश दैत रहै 2-2 महीना पर कम से कम जनकपुर तऽ सफा होइ ने। ई बात अहाँ सबके कहैत रहै छी। अहाँ जे वीडियो देख लेलियै ने आप वीडियो के हटा दियौ। एकटा बात हम कहै छी जो मोदी जी होते ठीक है बरबीघा से दूरा जेते तो ओकरा ओते दूर के सर सफाई रहते, कहीं वो हेलीकॉप्टर पर से देख लेलको जो ऊपर के जनकपुर के गंदा तो भाषण में कथी कहते, भाषण देते तखन तो दोसरे बात कहतो ने। हम कहै छियै ओकरा सबके सबके करिकवा चश्मा लगा दो, यानी कतौ नजर नहीं पड़े, नजर पड़े तो ओतबे दूर नजर पड़े कि कम से कम कहे कि सब सर सफाई में ठाव में रहे जी ई कह पड़ते। आ नहीं तो मोदी जी केना भाषण करतो, भाइयों और बहनों एक बात तो है अगली बार हम जनकपुर नहीं आ पाए, जब इस बार आए हैं तो जानकी माता के धरती पे शरण रख के मैं बहुत खुश हूँ। भाइयों और बहनों जनकपुर वासियों को हम क्या कहना चाहते हैं, पहले आपने सीता माता नगरी को स्वर्ग से नर्क नहीं, इतना गंदा नहीं बनाइए भाइयों और बहनों। ऐसा गंदा रहेगा बाहर से कोई आएगा तो कैसा लगेगा भाइयों और बहनों? गंदा होना चाहिए कि नहीं चाहिए? तो अपना सब सबके बेटा नहीं होना चाहिए कहबे नहीं। ये गंदा होना चाहिए कि ना चाहिए? नर्क होगा कि नहीं होगा? इसीलिए भाइयों और बहनों, सर सफाई करो और सीता माता की धरती को स्वर्ग बनाओ। सुनना में आता है कि सीता माता का धरती स्वर्ग है, मगर भाई जब आया आप सभी नो भाइयों और बहनों, आप सबने क्या किया? नर्क बना दिया। ये नहीं होना चाहिए। ई कई भाषण ने कह दे कि ते दुआरे मोदी जी के बेसी ताकी नहीं दियो, करकबा कार में धऽ के ओतबे दूरा जतबे दूरा पूरा सर सफाई में रहै छी। एकटा बात हम अहाँ सबके प्रश्न कर जाइ छी, वास्तव में ई चीज अहाँ हम सब कनि विश्वास करी। एकटा बात अहाँ सबके दिमाग में प्रश्न घुमैत हैत कि जब मोदी जी अबैत रहे तऽ मात्र अपना सबके जनकपुर में सभ्य पामर लगा दे, एते पामर जे हमरा बुझाय ई काम चारो पाँच बरस में नहीं वाला चलो कि जे 4-5 दिन में दोनों रहता रात दोजर भिड़ल है। भाई हम कहै छियो तोरा ई एते दिन तक में नहीं वाला चीज जे 4-5 दिन में भरल है। करऽ चाहते तऽ की नहीं हेतै, ई प्रमाणित भेलै। करऽ चाहते तऽ ई 2-4 महीना में पूरा व्यवस्थित भऽ जेतै, मगर करे के इच्छा नहीं। आ करे के चाहे तो देखो रातारात 4-5 दिन में देखो रोड सोड पूरे नी तोड़ फोड़ बना उना सब रहल है। की ई प्रश्न अहाँ सबके दिमाग घुमेत आदि कम से कम मोदी अबे तऽ कम से कम मच्छर ई सबके व्यवस्थित हेतै। नीक बात है, हम कहै छियै अहाँ 5 वर्ष तक कंटिन्यू महीने महीने आउ हमरा देश में, आ ए जनकपुर के कनि व्यवस्थित कऽ दियौ मोदी जी। कहै छी कि अहाँके ई सीता माता धरती के कनि स्वर्ग बना दियौ। एनी तऽ नेता कहते ई तऽ नहि होइके चाही ना। एते बातचीत करते करते कमेटा के ब्रेक लिअ पड़तै, ब्रेक के बाद फेर आबि रहल छी। ब्रेक के बाद फेर अपने से स्वागत है। ब्रेक चले कनिटा के विज्ञापन छलै, अपने सब फेर हम एलियै। एकटा बात अहाँ सबके कनि हँसी लगैत हैत, अखनो वास्तवमे जइए ने ते जानकी मंदिर है, आ ओहिके लागी हमरा सबके भारतीय प्रधानमंत्री जी भ्रमण आबि रहल, हुनका दर्शन करते रहते ई गप चलि रहल छै। वास्तव में सभ्य कोई पामर लगा देने कि कम से कम जनकपुर के सफा लगा कि सेना पुलिस आर्मी एनी प्लस अपना सबके नेता सब सभ्य कोई पामर लगौने कम से कम जनकपुर के सर सफाई देखा दे। नहीं ई घटना सब होते ते केना केना होते से रोचक घोचक भाषा में देखे ने की सब भऽ रहल है सेवा। सुनिए तो, ये झाड़ू लेके कहाँ जा रहे हैं आप? तुमको मालूम नहीं है कि तुम्हारा देश का जो प्रधानमंत्री है ना, वो आने वाले हैं, तो इसीलिए हम झाड़ू लेके जा रहे हैं। हमारे देश के प्रधानमंत्री प्रधानमंत्री आ रहे हैं तो फिर झाड़ू लेके क्यों जा रहे हैं? तुम बातें नहीं समझती हो। अरे हम ही थोड़ी ना करे जा रहे हैं, हमारे देश के मुख्यमंत्री, मंत्री, केंद्रीय नेता और पार्टी के जितना जो लोग हैं ना, अरे सब लोग सर सफाई में जा रहे हैं, इसीलिए हम भी जा रहे हैं। बात समझी? इसीलिए कहते थे हम आपसे बड़े हैं। अच्छा, तुम हमसे बड़े हैं? हाँ, बड़े हैं। कैसे बड़े हैं हमसे बताओ? आपके देश के प्रधानमंत्री जो हमारे देश में जाते हैं, हाँ। तो कोई वैल्यूशन भी नहीं रहता है। अच्छा। जनता को तो पता भी नहीं रहता है कि मंत्री आने वाले हैं। अच्छा, अच्छा। जब मेरे देश के प्रधानमंत्री आपके देश में आते हैं, हाँ। तो नेता, मंत्री, मुख्यमंत्री सबके सब रोड पे आ जाते हैं झाड़ू लेके। ओ। तो बताइए आपसे बड़े हुए कि नहीं हम? अच्छा, तुम्हारा देश का नेता बड़ा हो गया तो तू भी बड़ा हो गया ना? हम बड़े हो गए। तुम्हारा देश का मंत्री बड़ा हो गया तो तू भी बड़ा हो गया। अच्छा ठीक है कि तुम्हारा देश का मंत्री बड़ा हो गया तो तू बड़ा हो गया, मान लेते हैं तू बड़ा हो गया, तो का मतलब क्या है? तुम्हारा देश का मंत्री बड़ा हो गया तो मतलब कि तू बड़ा हो गया, और तू बड़ा हो गया तो मतलब कि हम कहा तू कहाँ पे चला गया तो हम तुमको घुमाएंगे, हैं? आपका देश का जो नेता सबका चाल नहीं सुधरा ना, हाँ। तो ये भी दिन दूर नहीं है, ये भी उठा के घुमाना पड़ेगा। घुमाना पड़ेगा, ठेका लिए है, घुमाना पड़ेगा। जो करना है करो, हमें सर सफाई में जाना है। एकटा एकटा बात कह देलियो जे सुगर सबके भीतर में रखेला रख देलके ना। मालिक हाँ। रुआ कहली तो वही अनुसार तो हमनी कह देले बानी हाँ। सबके। हाँ। आ दू चार गोटे बा ना हाँ। वो मानते नहीं खे। कथी कहे? वो कहत बा कि हमर सुगर 2 दिन तक भूखले कैसे रही। अरे ओकरा लगी बात तो जानकारी होके चाही ना, बाहर से प्रधानमंत्री आबि रहल हो तो ई बात के जानकारी होके चाही ना। आ सुगर कारी सुगर रहते तो विरोध भऽ जेतै ना। रुआ के जाए के पड़ी एहि के लागी, दू चार लोग मान नहीं मान रहल बा ना, हाँ। रुआ के कनी जाए के पड़ी। हमरा जा पड़ते जाबे ना। अरे अपना देश के में आब रहल है नया आदमी तो ओ बात मानना पड़ता ना। रुआ जीतले बानी ये से। न तो कार्रवाई कर, कार्रवाई कर देबे ना ओकरा। ओकरा कहियो जे 2-4 दिन सुगर न निकले के चाही जनकपुर में, आ निकलते तो चेतावनी होती, झगड़ा होती, कार्रवाई कर देबे ना, चेतावनी दिए पड़ती। सब सुगर के पकड़ के जेल में रख दे। के न माने, न माने ना। ओ बुनिया प्लेट बा ना, बुनिया प्लेट। हाँ। ओ बुनियो प्लेट नहीं के मानते, एक फुल चनमा बा सेहो नहीं के मानत। उ आर कहे से ई सुगर कहता कि हम सुगर हमर 2 दिन कहाँ रही, कैसे रही। ठीक है, ओकरा से बात करे पड़ता ना, चल बात करे, ओकरा से बात करे पड़ता। गुरु हो। एगो बात पूछो हम। हाँ, पूछो ना, कथी कहलिए की कहू ना। कहलिए हम कान के मंदिर घूमे निकल छलिए। हाँ। तो से जब छलिए हम। हाँ तो कथी भेलिए? देखलिए 12 विवाह में स्टेज बने छलिए। आ बांस सेहो कटाइ छलिए ये। हाँ। नाच होते की? दूर भतिया का ओए नाच थोड़ी होते। हाँ, इंडिया से नेता सब आबि रहल है। नाच करतै? है, कोनो नाच पार्टी थोड़ी अभी है जे नाच करते। नेता सब आके भाषण करते जे धिया पुता के पढ़ के चाही, देश विकास होवा के चाही, से बात सब बतते। हम कहले उतना भुकनी के नाच होते, कहले देखा जाए। आ उ भुके तो सुन लागे, ए सुन ना, तुमने भुकना पर के नाच बना लागे। हे, नेता सब अभी ही त नाच कही ओकरा बनवेला। हैं दे उ बोना नेता सब जे भाषण करे अभी होय तो नाच गान सेहो होय, बड़का मेला लगतै। हाँ। हाँ, आ ओइ नाच गान सब होते। तो जब देखला के। आ एगो बात सुन जानली, रेडियो में प्रचार करत रहली हो जे केकरो बोलू सुगर उगर जे बाहर रोड पर निकल गेलै। हाँ। त आदमी खटैले है, पकड़ के जेल में ध देती। कहां कैला रोड केकरो लगा ली से? अरे लगाल ना है, 2 दिन के लेल नेता नियम लगल कि कहां आदमी हम बत्ती भूखले रहत सुगर। मालिक बुनिया कहली मालिक गोर लगे छी। कहली हजूर कतू भोट तोट खसबे के है की? उ बात न है के बात को है तो हम तोरा की कह चाहे छियो, त तोर सुगर हो ना। हाँ। से 2 दिन रोड पर न निकले के चाही, आ निकललो त करवाए हो तो। से कैला मालिक आब न बुझाइ छो। हाँ। अब की भेले भारत के प्रधानमंत्री आबि रहल त जनकपुर के सफाई चाही ना, आ तोर सुगर कारी को उजर। हमर सुगर पूरा कारी है त उन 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 चलतु, उजर होते त चलतु। की होते त अपना सबके बड़का बड़का आदमी होते त कारी सुगर जेते त कारी झंडा होते ना, त हम चाहे से कारी झंडा न होय के छै, तही से सुगर के घर में राखो 2 दिन न निकले के छै। त कहलिए मालिक जे घरे में रह जाती त कथी खती सुगर सब। 2 दिन के बाद फिर निकलते ना। अरे बुनिया। हां धमका बना पड़े ना, समझा देखो की है त अपना सबके ये त जनकपुर में त सुगरे सफा करे ना आदमी, तो आप 2 दिन से करे लगले ना, हम सब तो आप करे लगले ना, इतने दिन तक तो सुगर न रहते तो फिर जनकपुर गंदी भ जेते। तो यही से हम की सोचलिए। हाँ। बुनिया तो आप 2 दिन सुगर के बंद कर दो, कम से कम कहते ना ये सब जनता सब नेता सब सफा करे, ये बात ऐसे मीडिया में आवे, ये हम आंतरिक बात में ना। मालिक जे अपने कहबै। हाँ। सेहे न हेतै। होते होते ये कह दो मालिक। आ कहीं सुगर जे कोटा गोलो। हाँ। तो दोबर के चोबर भ जेतै। मालिक। हाँ। एकर सुगर बड़े बड़ा इधर उधर करत रहत बा, सब सुगर के पकड़ पकड़ के रख दियो ना मालिक। अहाँ कह देली एको गो सुगर के अहाँ मुंह नहीं देखबै एको बेर मालिक। होते मालिक। हाँ। मालिक एकरे सुगर बा ना, जइए तइए थुतना लग रहत बा। छोड़ दे छोड़ दे, ठीक है ठीक है, सुगर आगा पर जनकपुर सुगर रहत फिर सफा करत अखन 2-4 दिन न होतै। आ एकटा बात और कथी कनि पत्रकार सम्मेलन है की ओमे बाजे पड़तै, पत्रकार सम्मेलन बाजे पर छोड़ दे। मालिक। हो जेतै सुगर के। त गोर लगे छै मालिक। ए बुनिया प्लेट। अरे अपने सब जे कहबै से मालूम बा ना पूरा मालूम। के आ रहल बा? ए ना बाबा, अरे रे सुगरो के आ नेता के कनेक्शन करंट के झटका जका लगे छो। सुन ना, देखली कथी कहै छल दादी? रे कहती कथी रे कैला आयल छलियै सुगर के बारे में सूचना देवे बोलू 2 दिन तक कोनो सुगर चाही बिलाइ रोड पर चलि गेलौ तो पकड़ के जेल में धऽ देतौ। कहैत रहलियै 2 दिन तक नेता सब अभी है, बोलू कोनो सुगर आ बिलाइ बाहरा न निकले के चाही। हे बौआ, तऽ सुगर के देखला से ओकरा महकै छी बेसी, गंध अबै छै। तऽ गंध अबै छै तऽ कहै छै कि बोलू सुगर के बोलू बंद कऽ दे। ओ सुगर खतै कथी? आँय? नेता सबके जे जे मन होइ है से करी है। करै छै जेना जेना मरै छै। नेता ओ अपना लागी मरै छै कि हमरा सब लागी मरै छै? आँय, हमरा सब कथी दै छै? झूठे के सुगर बंद आ कर झूठे के सुगर वाला बंद कर देबल। आ नेता के दुनिया में कतू न देखाई है, रे घूर फूर के सुगरे के पकड़ी। सुगरे के पकड़ी। अब बाबा ई सुगर आ बिलाई के बात गम धनकार तऽ मरलै, आँय, आ ऊ तऽ जीलै। सुगर आ बिलाई में लागल है ओ बाबा। ओ लागल। कोनो काम धंधा नहीं है। ना। बोले तू सुन ना, खिचड़ी कनका जल्दी बना ली है आ चटनी। ओहि पर सोहजन के तरकारी कऽ दियौ, ये करिया। हेते। आ सुन ना, खिचड़ी में जो ना खिचड़ी बना ली है आ दाल धऽ दी है। बैठल रखै छी तऽ। आ ओना तू जाइत रही छै तऽ केना दुनू मन करैत रही। खिचड़ी बना दी है जल्दी। हाँ नेताजी, अपने सबके जैसे मोदी तऽ अबै वाला भऽ गेलै तऽ अपने सब कतऽ तक ली जैसे काज भऽ चुकल छै अभी धरि जनकपुर में? बात की हो तऽ तोरा सबसे पहिने चेतावनी सबके पड़ गेल, यानी सुगर बंद करवा देलियो, यानी अपने सफाई प्रकरण में भिड़ गेल छै। आइके मुख्यमंत्री के, जी, जी। मेयर के, एहि सबके जिम्मेवारी भऽ गेल छै। जी जी। मोदी के लगभग लगभग सब तैयार भऽ गेल छै, स्टेज एनी एनी भऽ गेल हो। जी जी। अपने सर सफाई भी रहल छै ना। अच्छा। तऽ ई सब लगभग लगभग भऽ गेल। अच्छा। बड़ जल्दी मोदी जी होतै, ओके लागी हमसब पूरे दिन रात मेहनत करै छियै। अखन भरकर सुगर वाला के धमकी दऽ के एलियै। धमकी ना नेताजी, पूरा पूरा मालिक। भऽ गेल छै। आ एनी एत भऽ गेल छौ, लगभग लगभग हमरा सबके 75% काज भऽ गेल छौ, ई हो जाके चाही। अगर खाय पिए के आ रहै के व्यवस्था सुरक्षा है की केना छै? पूरे केपी केपी के फोन के भेल है, सुरक्षाकर्मी के वो बात भऽ गेल। कह देले बा। हाँ, उ सब एतै अपना प्रदेश के जे गृह मंत्री ओकरो बात भऽ गेल। एहि सबके पूरे हो के अपना सबके पूरे हो जेतै। काम धाम धमाधम हो रहल है, और ई काम धाम हो रहल छै, देख रहल छियै पूरे जल्दी होतै। हमनी के साँझ या भिनसरो सफा करी ला। हाँ, करऽ पड़तै। एकरा सबके पूरे जिम्मेवारी दऽ देने छियै, सर सफाई होके चाही जनक कम से कम जानकी मंदिर से लऽ कऽ आ ई 12 बीघा बीच में एगो पानियो ना गी। ए बीच तक हम सर सफाई और बाहर के सर सफाई जहिया होतै होत, ई होके चाही, हो जेतै। 28 के तक सम्पूर्ण काम भऽ जेतै। सम्पूर्ण आ वो जानकी मंदिर से 1 बीघा तक होत। ई दूटा के चीज के हमरा सबके मालिक। ई मोदी के बेसी नहीं घूमऽ पड़तै, ओतने दूर घूमतै ओतने दूर हम सर सफाई करबै, ई हमरा सबके फिक्स। मगर सुगर जैसे नहीं मिलते। सुगर न मिलते, सुगर वाला के धमकी भऽ गेलै, भऽ गेल ना मालिक? सुगर वाला के धमकी। झलक के बाद कार्यक्रम अपने स्वागत है। वीडियो देखला हँसी हमरा लगै छल कि वास्तव में एकटा बात अहाँ विचार करियौ, वीडियो में कहै छलै कथी बड़ा रोचक हो सके सब व्यंग्य प्रहार होए, माइंड नहीं करियो, माइंड करबो तऽ रोचक हो सके कार्यक्रम छै। देखो सुगर के व्यवस्थित कयल जाय, एकरा एना कयल जाय, अपने नेताजी लऽ कऽ छलै, हकीकत बात छै, सत्य थार बात छै, ओ सब अपने सब देखलियै। एते दिन तक हम कह चाहै छियै अहाँ सब बस न्यूजमे मात्र आबि से किया एते चीज छौ, सबे चीज लगा उगा देबो तऽ सफा करी ने पड़तो ने, नहि तऽ सफा आइ कऽ देलियो काल्हि खन नहि कऽ देबै, मगर ओकर नेते सब केला से नहि हेतै। हम जनता सब ओहो सब ई बात के जानकारी होना नीक बात है। कतबो नहा धोना लेबो घर भीतर सफा रहो, बाहर में जो गंदा रहतो तऽ गंदे कहतो। ताहि दुआरे जनतो के बहुत बड़का आवश्यकता छै कि सर सफाई में सबके ध्यान दी। आज जो सर सफाई रहते एते बड़का टेंशन नहि छलियै। सबके मुख्यमंत्री, मेयर, नेता, केंद्रीय नेता, प्रधानमंत्री जते कोई सेना सबको एक रोड उतरा ही नहीं पड़ती जो हमसब सर सफाई में रहती। तऽ बाबा कते दिन तक दोसर के आँखि में झूल झोकबै कि हमसब सर सफाई में रहै छी। यथार्थ बात में देखियौ ने जे अवस्था तऽ हेबे करै ने। ई बातचीत कहते कहते जाय के समय सेहो भऽ गेल। पर जनाइ से पहिने एकटा बात कहब, जे ककरो जे मेल खाए या ककरो जगह बुझा जे हमरे कहै प्लीज माइंड नहि करब, माइंड करबै तऽ रोचक घोचक कार्यक्रम है कि तेरा माइंड नहि करब कहत। हम प्रदीप अपने सबसे विदा होइ छी। हस्त गुड।